रहिए। की भेल? जा की भेल? बंद भ गेलै गाड़ी। स्टार्ट करू ने, स्टार्ट करू ने। रुको, कते ने दुनू प्राणी जाइ छलियै यै। अरे तोरी में की भेल? कैला ना कूदै छी? देखियो देखियो, बीचे रास्ता में आका गाड़ी दम तोड़ देलकै। बीचे रास्ता में आका दम तोड़ देलकै? हाँ ये सुनू ने, चाबी लगाओ ने, कते नीक लगै छलै दुनू प्राणी जाइ छलियै गाड़ी पर। लगाओ ने चाबी, चल ने बैसै छी। रे एहि में पेट्रोल लेना है त चाबी कतऽ से लगाबी? आई कथी पेट्रोल नहीं है, खत्म हो गेलै पेट्रोल। हे भगवान, बुझियो बुझियो, अच्छे सुनसान जगह में पेट्रोल खत्म। अच्छा त पाई नहीं लगन, जाओ ना। ओह, ये ससुरबा के सोचे के चाही जे लेमहान के दान में गाड़ी दै छै त तेल भरा के दिए के चाही। आ से देखियो, हाँ हमर बाप गाड़ियो देत अहाँ के, बेटियो देत आ तेलो देत। अरे 1100 मिलल गोर लगाई सेहो साली कटलक। अरे सेहो साली कटलक। आ ससुर में मिलल खटारा गाड़ी, साला ससुर बा ठकलक। बाप के आयल हुआ शादी भेलै मोर बर्बादी। हो बाप के आयल हुआ शादी भेलै मोर बर्बादी। अपने चले चले पैर दुखे जाय, अहाँ गाना गाबै छी बड्डा। है चुप रहो चुप रहो, तुम्हारा बाप तो हमको ठक लिया। आय जब दान में देना था तो नया गाड़ी देता, आय ये जो है खटारा गाड़ी दे दिया। हाँ तो अहाँ के कहलू गाड़ी नहीं लू, कहला हमार my बाप गाड़ी नहीं लू, तब गाड़ी लाब गाड़ी लाब। एक तो हमार my बाप गरीब छलै ग, हाँ अहाँ के कतऽ से गाड़ी देत? आ जो है गाड़ी हमर भाई चलबै छलै सोहाल, कहली लेब लेब लेब। ते दुआरे जे घर से आपके तुम्हारे घर से निकले आ रास्ता में भूख भूखा के बंद हो गया। आय आ तखनी से ठेल रहे हैं का, ठेल रहे हैं का, ठेल रहे हैं का, ठेल देना था तो नया गाड़ी देता ना। लबका कनिया रहे से मार्शल में जाए बैस के, मार्शल में हम पैदल चल रहे छी। 1100 रुपया जो है गोर लगाई दिया था तुम्हारा बाबू, से हो तुम्हारी छोटकी बहन जो है जेब काट लिया, जेब काट लिया। अहाँ के लबल में पैसा नहीं बुझे, ससुराल में पैसा के जरूरी रहे छै से अहाँ के पता नहीं है। ये तो पैसा रहते तब ने पेट्रोल भरबैतियै हम। आय पैसा रहते तब पेट्रोल भरैत। अखन अखन हमरा जेबी में एको गो पाई कौड़ी नहीं है का। आय जब अहाँ के तेल भरबै के औकात नहीं छल त अहाँ गाड़ी ले लिया के हमरा भाई वाला। खैर छोड़ू सब बात, उ सब बात छोड़ू। कहलहुँ कि अहाँ लग में पैसा कौड़ी है? हमरा लग में नहीं, हम पैसा उसा नहीं लके लिए कभी। बुझियो त पेट्रोल केना भरेबै ये, घर तक केना पहुँचबै? अरे सुनू त अहाँ लग पाई नहीं है से। बुझियो बुझियो, 1100 रुपया हमरा जे मिले गोर लगाए, उ अहाँ के छोटकी बहिन केना ने केना जे कैंची से जेबी काटि लेलकै का। हे भगवान, ई सुनसान जगह में कोई कतौ नहीं छै। आय आ गाड़ी में तेल सैद गेलै, हम जाब त जाब केना? हे भगवान, कुछ समझ नहीं अबै। वएह त हम सोच रहल छियै का जे बीच फाँक बीच फाँक में कतऽ से हम कतऽ जाउ। आय संभरे नहीं हमरा, चुंदरी नहीं संभरा, ये हाथ में बैग है, हाथ दुखने लगा है हमको। ये कहलहुँ कि सुनू, एकटा तरकीब हमरा माथा में आयल। कथी आयल कथी आयल? कहलहुँ कि बगले में हमर मौसी गाँव है का। हाँ बुझलियै? चलू ओतै चलै छी दुनू आदमी। मौसी गाँव? हाँ मौसिए कहबै कि जे मौसी कन पेट्रोल के जे है पैसा दे, जे पेट्रोल गाड़ी में भरेबै, गाड़ी हमर बंद पड़ल। की कहत मौसी, की कहत? केहन खंगटल है? बुझियो तऽ हम की करियै तऽ? आँय गाड़ी तऽ ठेल के लऽ जाउ अपना घर तक, लोक सब देखतै तऽ हँसबे करत का। चलू ताहि दुआरे मौसी कहबै जे कम से कम 200 रुपया दी जे पेट्रोल भरेबै। बगले में है, बगले में जे नहि करू अहाँ, जे नहि करू। हर बेर अहाँ के केस हर दिन रंगै छी आ तुरंत में उज्जर भ जाइया, ताहि दुआरे सोचलियै ग कि एहि बेर ताबा के पेनी में का रगड़ रगड़ सबटा कर के अहाँ के माथा में लगा देब त कहियो ने केस अहाँ के उज्जर होत। लगबै छलै पुड़िया वाला, पुड़िया वाला से तुरंते उज्जर भ जाइया। आ ई जे लगा देब न तब कारी के कारी रहत, ऐसे कारी रह जाइ छै। हाँ ताहि दुआरे हम ताबा के पेनी में कर लगा रहल छी। बुझियो त सबके घर वाला जर जुआन, हमर घर वाला सबेर सकाल बूढ़ भ गेल, सबेर सकाल बूढ़ भ गेल। की करबै त केस सब गेलै। मौसी गोर लगै छियै, गोर लगै छियै। बड़ा ढोर बार रे, गोर लगै छियै, गोर लगै छियै मौसी। निके रहो निके रहो। उएह नवकी पुतोह भेलौ। गै my गै, नवकी पुतोह कते सुंदर है के गे my गे। कुर्सी लाओ ना, कुर्सी लाओ ना कनिया। हां मौसी। लेकिन ने बउआ, हां माला ताला पेरने ई चुंदरी उंदरी ओढ़ने अत कैला बोझी। बैठ बेटा बैठ। गे अपना घर जाइ छलै बिदागरी अपने घर है, अपने घर रख। बुझलियै मौसी? हाँ। अपना घर बिदागरी करा के ल जाइ छलै का। तू त हमरा बियाह में एबे नै केलही। आय की कहै छी, तोहर मौसा के लग परेशान छलै, 2 दिन से पानि चढ़ै छलै। हां तबियत खराब छलै, जाने जाइ छलै। तोरा बहिन पुत के बियाह छला, तू बियाह में नै एलही। कछ भी के बीमारी भगल, 2 दिन से पानि चढ़ै छलै, ओते दुआरे नै एलियै वो। अच्छा ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं। कहलियौ कि इह के कनिया के बिदागरी करा के ल आइ छलियै ना, त एकर बाबूजी जे एकटा खटारा गाड़ी द देलकै आ से रास्ते में गाड़ी धुक धुका के बंद भ गेलै। बुझा आरे त हट गाड़ी तेहन देलकै, तेहन देलकै के पुरानी आई के सेकंड हैंड। अच्छा बैठ बैठ बैठ, चाय पानी पी ले अइले त सेकंड हैंड आ से ओइ में तेल खत्म भ गेलै मौसी। ओ त भरवा ली त रास्ते में पेट्रोल पंप कते रहै छै, दुकानो सब में पेट्रोल मिलै छै आइ काल्हि। बुझियौ केना के मौसी कहिए, मौसी के केना कहिए जे हमरा पाई कौड़ी नहीं है का पेट्रोल भरावे ला। लेकिन कहे पड़तै का, कहे पड़तै मजबूरी। की भेलौ? कहलियौ कि मांस भात क दिया कथी, पेट्रोल खत्म भ गेलै गाड़ी के, बुझलही? अच्छा त पाई कौड़ी एको गो हमरा पास में नहीं है का। पाई कौड़ी पास में नहीं छ? नहीं, 1100 रुपया गोर लगाइयो मिललै त हमर छोटकी साली कैंची से जेबी काटि लेलकै का। बुझ एको गो पाई कौड़ी नहीं है आ कनियो से पूछे त कनियो के नहीं है का। ताहि दुआरे में मौसी 200 रुपया दी। अरे बौआ द दितियौ, लेकिन की कहै छै तोहर मौसा में अलगे पैसा लागि गेल आ जे हो छलै से 1600 रुपया ग्रुप हम भरि देलियै हन, त कहाँ से दियौ पाई? नहीं छै पाई कौड़ी। हे मौसा तू अपने न नहीं इलाज में लगेले त पाई कतौ से औते? अरे गाड़ी चढ़ै छै 100-200 रुपया नहीं छै तोरा पास में। बैठू ना करिया, बैठू ना। आब ना इंतजाम हम करबै। आय अब रास्ता में एकाएक ही बंद भ गेलै। लेकिन की कहे रे बौआ, खाली लग में तू छली तें दुआरे तोरा पास चलि एलियौ। लेकिन नहीं छौ हमरा पास पैसा, कहै नै छी तोहर मौसा में लगला ग्रुप भरि देलियौ, अगर रहते त दितियौ। की कहै छै केकरो से पैसो लऽ के देखी ना अगल बगल से। एहि टोल के 10 गो मौगी गेल छलै ग्रुप भरै ला, केकरो से मांगू जेबै जान पहचान ले त ग्रुपे भर गेल छलै हम, त केकरा से लियौ? मौसी बहुते सुनसान जगह छै, नि कोई कतौ गाड़ी ओतै छोड़। अच्छा कोई बात नहीं, तू पकड़ या कनिया धक्का मारतो लऽ के चलि जी। धक्का मारत मारत मौसी हम थाकि गेलियै। कोई बात नहीं कन्या, हम त कहै छी नहीं अगर होया त ओतै रुक जा 2 दिना, रुक जाते। रुकबै केना? खेबा खर्चा में कोनो कमी नहीं करबौ। गाड़ी कोई होतै का। चलै छियौ मौसी। सेहो बात है। अच्छा झुक झुक जिया, जोरी सलामत रहे। चलै छियौ मौसा। झुक झुक जिया कन्या, झुक झुक जिया। हम त कहै छी रहि जेतै 2 दिना। के रहि जेतै खेतै पीतै अपन। चलू गाड़ी रोडे पर लागल है का। बुझ चलै छियौ मौसी। बुझियौ कथी ला। अरे बौआ हम कहै छलै रहि जेतै, बुझियौ यौ। आँय उ जा दी जा। मोटरसाइकिल पर कनिया के लऽ कऽ जाइ छलै। हँ बुझ आ जाइ छलै त जाइ छलै, गाड़ी के तेलो खत्म भऽ गेलै आ तेल भरबै ला गाड़ी में पैसा बौआ फिर है। बुझो आ शौक रखते छोरा मोरा सब मोटरसाइकिले हुरहुरात। हीरो बनतै, हीरो के तरह। एकटा रुपया जेबी में रहै है नहीं है ना, मोटरसाइकिले हुरहुरात। आब की करियै? अब अहीं बताओ अब की करियै का? अब की करियै? गेल त छलियै के मौसी रे मौसा लमन फुटी कौड़ी देल, मुंह उठा के चलि जाइ कतौ, मुंह उठा के जेना अपने छी तेना हमरो बनबै छी ने। अब त बीच फको फाक में पड़ल छी का। आय अब जब तक पेट्रोल नहीं भरेबै गाड़ी में त गाड़ी बढ़ि नहीं सकै छियै। आ एतऽ से घर काफी दूर है का। सुन एहन करै छी तोरा बापे के फोन लगबै छियौ हम। हाँ बाबू के? हाँ हाँ वएह पेट्रोल लऽ के एतै। की कहते हम बाबू, की कहते हम बाबू, सोचियो न कनी। हाँ की कहते? आय खटारा गाड़ी देलको त की न बदलही तो? खटारा गाड़ी नहीं है, औकात नहीं तेल भरबै के। आ देलके खटारा गाड़ी कम से कम तेल त भरा देके चाही ना। ससुर जी चुनापुर। हेलो हेलो नमस्कार ससुर जी। ओ लमान पहुँचलौ? कहाँ पहुँचलौ? आय बाप के अलुआ पहुँचबै हम, अखन तक रास्ते में भटक रहल छी हम। आ रास्ते में भटक रहल छियै? हाँ। अरे गाड़ी या गाड़ी से उड़ोरा के एते खाल त यहाँ पहुँचल रहितौ, एक भोर से रास्ते में बौआ रहल छी। हाय चुप रहू चुप रहू, आ त एक नंबर ठकर छी का। आय हमरा खटारा गाड़ी द के ठकि लेलौ का, जे बीचे में धुक धुका के बंद भ गेलै गाड़ी। गाड़ी बंद भ गेलै? हाँ। अरे किक मारियौ ना स्टार्ट भ जेतै। किक मारियौ ना, किक मारियौ ना। अखनी कहाँ छियै त से बताउ। अखन त हम जाइ छी बकरी के बहबै ले। बुझियौ बुझियौ अखनी उ चीज छोड़ू बकरी के, बुझलियै? आ पहिले हमरा देखू, अखनी जे हम बीच फाको फाके पड़ल छी, हमरा पहिले जरूरी है देखना यहाँ के। की भेलै से कहू ना, बाजू ना। एहन करू बाबूजी, कि गरखोधा चौक पर से 1 लीटर पेट्रोल ल क आ सतखेलरा गाछी में आबू। है हम जे यहाँ के तेल ल के आबो त हां से अपने भरा लिया ना, हमरा बकरी बहबै के या जाइ छी हम बकरी बहबे। ओछियो ओछियो ऐ केना का कहिए हम, केना का कहिए जे पेट्रोल के पैसा हमरा पास नहीं है का। ऐ बाबूजी अहाँ आबू ना, पेट्रोल ल के आबू ना। अरे हम नहीं आबि सकै छी। आइ कहियो, आइ कहियो अपना बाबू के कहबै कि ते परस हमर जे हरा गेलै। है अहाँ के परस कहाँ हराल गो? हैं अहाँ वाला परस जे छलै से हरा गेलै, से कहियो झूठे पूछ के। हां हेलो हेलो। हां बाबू कन तेल ल के आबा न। दाइ गे। हां की कहले क? पाहुन के पर्स छला न से उ हरा गेलै ग। पर्स हरा गेलै? हां पाइ छलै ग एमे से हरा गेलै। बोझही बोझही रास्ते में छी अभी, तेल ल के आबा न। अच्छा ठीक छौ त राख, हम तेल ल के आबै छी। ठीक है ले। हम अन्ना बात करे के चाही। कहियो हम झूठ नहीं बजल छलू ग, से आइ यहाँ झूठ बजा देली ग। हैं ये समय आला पर लोग झूठो बजै है। बौआ हां काका कहलियौ तेल केना दै छी पेट्रोल? 150 रुपए लीटर। 150 रुपए? हां मारबै 150 के त हमरा रौ माछ आबि जैते रहू। आँय आ रौ माछ आनि तो सब घर घर में खाइते। जाला माछ खा गए ना तो कथि ला हम पेट्रोल लिएला, गाड़ी चढ़बा पेट्रोल देलबै भक। तैयो बौआ पेट्रोल पंप पर एते महंगा त नहीं छै। अरे जते महंगा तू पेट्रोल पंप पे होते सस्ता, हम ओतऽ से खरीद के लके आबै छै। आइ गहूम कटनी चल रहल है, गहूम कटनी छोड़ के पेट्रोल बेच रहली है। भरि दिन में कते ने उड़ जाए है, हमरा नुकसाने है। त 150 रुपए नहीं बेचबै त केना बेचबै हो, तब बचत हेतै हमरा। अच्छा बौआ हमरो इमरजेंसी आ तें लै ले आइलो बुझला। कते लेबहक? आधा लीटर 1 लीटर? घटिया कुटुम पकड़ा गेल, 1 लीटर दऽ दही। बेटी के बियाह केलहुँ, 1 नंबर के ने हमरा खानदान पकड़ा गेल। ला बोतल लइहा तब पैसा देबा 50 रुपया दा। अच्छा बौआ हम चलै छियौ। हां बोतल लइहा तब 50 रुपया मिलता। बेटी जमे हवे काना बाधे में है बुझले, अखन तक रास्ते में है। कन आब जेबै तकर बाद ई तेल देबै आ तेल देला के बाद ओतऽ से घुमबो त नहीं आबो बोतल। हां त 50 रुपया ल लिहा। ई हमरा पेड़ के नमहरमा राखि दैया, पेड़ के की करू। आय बेटी के ओना के राजि माजि के बियाह केलहुँ, कहलहुँ खुश रहतै। आ से देखक एगो गाड़ी छल हमरा घर पर लागल, ओहो गाड़ी नमहरमा लऽ लेलक। आ तेल भरबैत कालमे औकात नहि छलै से तेल भरा के अपन जैतै आ हमरा फोन कऽ के बजेलक। देखक त इएह देखी देखी यौ। हे बाबूजी लिया आबि गेलियै। लिया बुझियौ 1 लीटर तेल है। आ जाओ चढ़ के आब हुरुरा के। पूरा तुरंत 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 हम दऽ छै तेल। हमरा यहाँ पेड़ के राखि दै छी, पेड़ के कोनो जोकरा के यहाँ नहीं छी। बाबू अने सुन ने एगो बात। की कहै छ दाइ? तू हमरा रोज शिव चर्चा में सिखबै छलह ने कि दाइ कभी झूठ नहीं तू बजिहा, लेकिन आइ आइ बाबू तोरा से हम झूठ बाजि देलियै ग। हमरा से झूठ बाजले? हां गे कोन बात के झूठ बाजले गे? कोन बात? एकरा न एकरा जर में एकोटा पैसा नहीं छै। एकोटा पैसा नहीं छै? कौड़ी नहीं। मर भाई हम जे कहलियै पाइ जे हरा गेलै ने पर्स, ओ हरेलै न, एकरा पैसे नहीं। मरबै आ ओतनी नहीं बाबू। हां ई त हद्दे पार क देलकै। की भेलै त अपना मौसी अंगना ल गेलै हमरा। अरे तोरी बहिन तेल के पाइ मंगैला, अगर मौसी केहन से एकटा फुट्टी कौड़ी नहीं देलकै आ भगा देलकै। सर कुटुम नंग झिना देलकै तब। हां हाय भइले मान हाय सुबह के एक भोर हमर जमिया निकलल से अखन तक किया नहीं पहुंचल। आय आ यहाँ त ये तक सर कुटुम में घिनबै पर लागल छी। यहाँ ना कान कटबै। अहाँ त हमरा ठकि लेली का। आय ठकि काटी लेली? खतरा गाड़ी दऽ देलियै त बीच में आके जे धुक धुका के बंद भ गेलै गाड़ी। चुप चुप। आइ काल्हि के छाड़ा सबके देखै छै बियाह शादी होइ है कि कहै कन हमरा फलना गाड़ी चाही चिलना गाड़ी चाही, आ तेल भरबै के औकात रहै अलहुआ नहीं। आय आ ल लहे गाड़ी आ लोक नंग गेल पैसा मांगे पैसा। हौ तू दादा त दहेज मोटरसाइकिल दे, कम से कम तेल जे फूल करा ले टंकी में। है केकरा बदौलत लेलियै यहाँ मोटरसाइकिल? अपने बदौलत ना त यहाँ अपने ने तेल भरेबै यौ। अखनी त जाइते छै रास्ता में। अरे दुनिया यहाँ जाइ छियै, हम जे तेल देलहुँ से देलहुँ। आब जे सजतै उ तेल त अहाँ भरेबै ना। बुझियौ बुझियौ ठीक है हमरा बदौलत ले डिब्बा डिब्बा लिया। सर कुटुम के बदौलत गाड़ी लेलियै से सर कुटुम हमरा पाइ देतौ। रे अखनी त यहाँ के क्षेत्र में छियै ना। अरे दुनिया हमरा क्षेत्र में छी, हमरा घर से निकल गेलौ भ गेलै। ठीक है बाबू, तू चल जा, हम चल जेबै आब। यह समय में कहै छलियै यौ गाड़ी नहि लिया, गाड़ी लेबे के जिद बनि के गाड़ी लऽ लेलक। ए फैशन भऽ गेलै, सब आदमी लहे तऽ हम किया छोड़ि फैशन भऽ देबै? गेलै। आँय, चल जा हम बाबू, किया चल छोड़ि जा। देबै? जाउ। बात करै है। ओ बात बुझल, जाउ अरिया के आब हम चलै छी। देखियौ आब इच्छा भेलै। बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, केहन केहन आइ काल्हि के लोक सब है। आँय अहें कहियौ तऽ, आइयो आइ काल्हि देखै छै छाड़ा सबके बियाह जे हैत तऽ कहत कि बाछी गाड़ी ला, बाछी बाछी कोन गाड़ी होय, देखा के जा गलती कहा गेल, अपाची गाड़ी लेब, पल्सर लेब, बुलेट लेब। आँय आ डिमांड कऽ कऽ के गाड़ी लेत, डिमांड कऽ कऽ के, आ जब तेल सजि जायत तऽ लोक आर से पैसा मांगलक, पैसा हौ तू दऽ दे तऽ तू दऽ दे तेल भरायब। आँय पेट्रोल भरबै के औकाते नहि आ गाड़ी चढ़ै के औकात। आँय गाड़ी चढ़ै के बड़ शौक। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ, जब अहाँके पॉकेटमे पैसा रहत तकर बाद क्षमता रहत तेल भरबैके, पेट्रोल भरबैके गाड़ीमे, तब ये गाड़ी अहाँ डिमांड करियौ, आ नहि क्षमता रहत तऽ नहि करू गाड़ी डिमांड। बियाह शादीमे गाड़ी लऽ लेबै आ दोसरसँ पैसा माँगि माँगिके आयत तब पेट्रोल भरेबै। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर जमाए केलक हन।